श्री राम सीताराम जय जय राम। आह, यहीं पे। आह, जय श्री राम। आह, जय श्री राम, हर महादेव। आह, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। बाबा। ओम। कनी हाथ देख दू ना। आय? हाथ देख दू ना कनी। हाथ? हाँ। पैसा है? पैसा बाद में दे देबे, अखन पहले हाथ देख दो, हम पैसा लाबि देब। पैसा बाद में? हाँ। हम तऽ फ्री वाला के इलाज अपना कुट्टी में करै छियै। कुट्टी में? हाँ, पैसा है तो अभी हाथ देख देब, आ पैसा नहीं है तो कुट्टी में चलू, कनिका देर के बाद में देखब। ऐसा करू बच्चू, आओ ये बैठ जाओ। जी बाबा। हाँ, आओ के ना आबे पैसा? ना है बाबा। आओ के ना आबे? नहीं। तो दोनों आदमी चलू हमरा कुट्टी में। पहले हाथ देख दो तकर बाद। ना बाबा, वो ना उधारी अभी बाबा के बोनियो नहीं हुआ है। तो हम ला के दे दे, बोनी हम कर देब ना, पहले दे ना पहले। पहले बोनी करू तब हाथ देखब। देखियो ना हाथ हमरा हाथ में कथी लिखल है। अहाँ के हाथ में हम वो ना नहीं देखब। देख दो तब हम बात। अरे जाओ यहाँ से, बोनी देख खराब दो ना, करता है। देख दो ना जाता बाबा। है कि नहीं? कहने के? अरे कहने के? हाँ। पूरे खुचार देगा मैं। कहने के? कहने के बाबा। अरे जाओ यहाँ से। कहने के बाबा, कहने के मात्र प्लीज। अरे मजाक करता है हमसे, मजाक करता है, हाँ? अब ये शराब दे देगा तो बस कुतिया बना देगा। बाबा से मजाक करता है, लगता है हम पहुना है। श्री राम जय राम जय जय राम। ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय। हरि ओम। बाबा प्रणाम। गोर लागै छै बाबा। आ खुशी रहो बच्चा, खुशी रहो। बाबा। हाँ। बड़ी समस्या में छी हम सब। समस्या में? हम सब राजो राज घूम गेली, अब एक एगो अंतिम उपाय तू ही छा बाबा। बाबा के पास और समस्या आ उपाय है हम ही। हाँ बाबा। अरे बालक, ऐसा क्या समस्या है जो उपाय हम ही है? बहुते बड़का समस्या है। कहियो ना, कहियो ना। कोई नहीं कर सकले। अरे बा, गांव घर में कहलकै कि उ उजरा बाल वाला बाबा सब ठीक कर देते। वो तो मैं बहुत कुछ कोई को ठीक किया है ना। हाँ बाबा। कथी कहै छलै कि जकरा पेट झड़ी भेल रहे ओकरा ठीक कर दे है। हाँ। अगर ठीक रहे तकरा पेट झड़ियो करा दे। अरे कल आया था 3 आदमी मेरे पास। अहाँ लगाओ। हाँ, बाबा सिर वाला आया था। हाँ। बाबा सिर उसको छोड़ा दिया, अब पोता सिर पकड़ा दिया। बाबा को हे, हमर के बाबा सिर तो नहीं छौ, हाँ। नाना सिर छ। सुना है, बड़ी समस्या छी, हमरा समस्या के समाधान केना हेतै बाबा? अरे बड़का महादेव। समस्या। अरे बच्चा बोलबै तब न हम बुझबै। अहाँ कहू न। अहीं कहियौ ना। अहीं कहू न यौ। बाबा हे, की कहिया? का? हमर के बियाह केला 4 साल भ गेलै। हाँ। अभी तक कथी कहिया बाबा तोरा, तू जानते छ सब बात। आई रे कोनो छोटका खेलौना नहीं है खेले वाला। तो जाओ बाजार में से खेलौना लेके खेलो। नहीं नहीं, हमर मतलब अहाँ नहीं बुझलियै। हाँ। बाबा, ऊ नहीं। तो कौन खेलौना? बाबा के। बाबा हे, अब कथी कहिया तोरा से, अब नहीं कहबै तऽ दुख देना केना हेतै? हाँ। बाबा की कहै छियै जे हमर कनिया के अभी तक एकोटा धिया पुता नहीं भेलैया। अरे निरंजन, हर हर महादेव। रे धिया पुता नहीं हुआ है इसीलिए मेरे पास आया है तुम लोग। हाँ बाबा हे, तू ही कुछ कर दे, कहना तो के पार लग जाए। धिया पुता मेरा जेबी में नहीं है। अरे बाबा ऊ नहीं बाबा, ये कहियौ ना। कहते कि बाबा कुछ दिउ नहीं है जैसे हमरा धिया पुता भ जेते। ओ समझ गया बालक। अहाँ बाबा। जे लेबै से दऽ देब अहाँ। हाँ समझ गया, तुम लोग के पास पैसा कौड़ी है? बाबा पैसा करू तऽ नहि छै, लेकिन धिया पुता अच्छा। वाला बात छै। अच्छा ए बताओ बालक, तुमको पहले बेटी चाहिए कि पहले बेटा चाहिए? भगवान कुछो भऽ जेतै चलते बाबा, कुछो हेतै नहीं। बेटा नहीं। बेटी कुछो। तो सुनो, बेटी लेगा तो मैं 5 लाख रुपया लेगा। आ बेटा में गाओ है। अरे बेटा में 8 लाख रुपया लेगा। 8 लाख आय हो, ई धियो पुता से महा कथी ले, ओते में तऽ किनिए लेबै हम। देखो बच्चा, सब आदमी अपना अपना व्यापार करता है। हाँ गौ। तो मैं भी बालक का व्यापार करने लगा। तो अब हे पैसा है तो करो, नहीं तो जाओ। बाबा हे, अब पैसा कौड़ी तऽ नहीं है, खेते बेच लेबै जे जेना हेतै से। तनका घटा दू न। नहीं उसमें मिला के बाबा हे, मिला के है। मिला के बाबा हे, डिस्काउंट करके। अच्छा तो इतना बोलता है ना, तो जाओ उसमें 25,000 रुपया कम दे देना। 7,75,000 रुपया लगेगा बालक। गो बाबा हे, ओते नहीं तीरा सकबै हे, हम गरीब आदमी छी। मूर्ख, गरीब आदमी और आ जाता है बाबा का तपस्या भंग करने के लिए है। जाओ। गरीब के बच्चा नहीं चाहिए से? अरे गरीब के बच्चा चाहिए चाहे बुढ़वा चाहिए, उससे हमको मतलब नहीं है। बाबा हे, ओना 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 अपने नहीं खिसियाइयो, कहू के हे बाबा हे, मिला के जुला के कह दियौ ना। मदद कर दो। अहाँ के हम धिया पुता जखा छी, ओना करबै तऽ केना हेतै बाबा? अच्छा तो ठीक है, 25,000 और कम दे देना, मैं 7.5 लाख से 1 पाई कम नहीं लेगा। नहीं ना बाबा, ओना नहीं हेतै बाबा, कहाँ से मिला के कह दे ना बाबा। अरे तुम लोग खिसिया गेलै बाबा। बाबा हे सुनो ना बाबा हे, तोरा हम गोर लागै छी बुझलह, जेना तेना मिला के हमरा अरे गोर मत लागो, मैं काला ही सही हूँ। अब केना समझेबै एकरा, ई तऽ हमरा पागल बुझाइए बाबा, एकर बुद्धि हत काम, ई तऽ नहीं बुझाइए, तब ट्राई करो। देखो बच्चा, तुम लोग को बच्चा चाहिए तो पैसा लाओ, नहीं तो जाओ दूसरे बाबा के पास। बाबा हे बाबा सुन ना। तू अइले केना एना केना करै छह? अब हम केना करे छी नहीं करे छी वो हमको समझाएगा तुम लोग? आए अभी हम शराब दे देगा। नहीं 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 हे बाबा हे, ओना नहीं सर, अपने बाबा आशीर्वाद दे हमर के कहन के भ जाय से बात करना बाबा हे। आशीर्वाद में देगा, पैसा रहेगा तो आशीर्वाद देगा, नहीं तो कुछ भी नहीं देगा। बड़ी खराब बाबा बुझाय छौ। आए, हे कनिको दया में आने नाम के हमसे जबान लगाता है तुम लोग। आए बाबा हे, गलती भगले नहीं करबे। सुन ना, बैठो ना, बैठो बाबा हे, ना। मिला जुला के कह बाबा एना सुनो सुनू नहीं ये अब नहीं करे वाला बाबा है तो कोनो के छत बात कर लै छै ने। ओतने पैसा होइबो कर। हरे हो आप कृष्णा। घर गहना सब बेच लेबै, छोड़ू ना। हे नहीं हेतै तऽ अहूँ चलि जाब तऽ my बाबू से लऽ के आयब, हमहूँ जेना तेना लोक ऋण कर्जा के कऽ लेब, की करी जबान बाबा हे। हाँ, ना कर ना बाबा, 6 लाख तक में नहीं हेतै। 6 तक लोग कर दे। 6 लाख? हाँ बाबा, कने के तऽ हरक फरक छै। आ रुको थोड़ा सोचना पड़ेगा। 6 लाख एना समझिए के है, गरीब के मदद करी छी। अरे वो तो सोचने तो दो, फिर मेरा बिजनेस भी है ना। हाँ हाँ। आए सब कुछ देख के एकदम सौदा करेगा। हाँ बाबा है, कनी जल्दी करू, जल्दी है। अच्छा ठीक है, 6 लाख में दे देगा बच्चा। बाबा भऽ गेला के बाद देबै तऽ होतै ने? आए क्या है रे, हम दलाल है? नहीं, नौ महीना। नहीं हम दलाल नहीं, बाबा, लगता नहीं, है। हमर आधा पैसा अखन आधा पैसा भेल। नहीं पूरा पैसा लगेगा। बाबा चेक में देबऽ तऽ नहीं होतै। अरे बताओ मैं तुम लोग को क्या लगता है रे? हैं? जमीन का व्यापारी है बाबा है, 15 बरस जंगल में गया था तब ये गुण प्राप्त करके आया है। जंगल बाबा। में ना होय है। है तो क्या बाबा हे नहीं खिसियाओ अहाँ ने, हम 6 लाख अखन जाइ छियै तुरंत लऽ के आबै छी। हाँ। अपने ताबे कनी हमर कनिया के देख दियौ, हम अच्छा। अभिये लऽ के अबै। हाँ जल्दी बाबा। आओ, जल्दी से आओ। जाओ, जाओ, जाओ। जल्दी चल आए। अरे बालक बाली के। हाँ बाली के वही, अरे बाप साधु है तो जबान फिसल जाता है, उसके माइंड मत करो। जी हाँ। तुम्हारा वो घर वाला था? हाँ घर वाला छलै त। अपना ही घर वाला था। ना, अपने रहते त दोसर के घर में हाँ, वो तो लगता है तुम्हारा ही है। हाँ। ऐसा करो बालिके, यहाँ पे बैठ जाओ। आहाहाहा। अब मैं इलाज धीरे धीरे शुरू करता है, आ तब तक तब पैसा लेके ना आ जाएगा। हाँ हाँ, आ जेतै कि या लगे में जब घर तक है। पैसा लेके आ जाएगा तब तक एक हाथ से पैसा दे देना, आ अंतिम जो मंत्र रहेगा ना तो एक हाथ से पैसा ले लेगा आ एक हाथ से तुम्हारा सब कुछ कर देगा। हाँ बाबा हाँ है, गोर लागि छी कऽ दे। अच्छा अब गोर लागने का जरूरी नहीं है बालिके, अब जैसे तुम अपना हाथ ऐसे करो। हाँ अब देखता है हाथ। आहा, कितना मुलायम हाथ है बाली के। हाँ, एकोटा काम धंधा नहीं करी छी, सब सासे से करते छी। आहा, सासू से कराता है, इसीलिए तो इतना मुलायम हाथ है। हाँ। अब बाल के। हाँ। हाँ, तुम्हारा योग दो पति का है। क्यों माई के माई, हमारे एकरे घर वाला है तो एगो है। हाँ। आ एगो होगा। होगा मतलब, मतलब है ते। हाँ, आ वो जो होएगा ना वही तुम्हारे बच्चे का बाप बनेगा। क्या माई के माई, वही दिन फेंकना के बेटा पछाड़ी पड़ल चल को उहे न भऽ जाओ। हाँ, उसको थोड़ा बाल पका पका रहेगा। भेल ये भेल भेल गो भेल भेल। अरे तो तुम अभी आ गया है। तो पाई तोरा चाही कि नहीं पाई? हाँ, पाई तो चाहिए, लेकिन थोड़ा इलाज भी करना था ना। नहीं भेल। सुनू ना। हाँ। बाबा कथी कहै है? कथी? कि हमर दूगो पति के योग है। ए बियाहे करे के रहते तो तोरा ला कैला यतिया। बालक गुस्सा क्यों होता तो है? गुस्सा नहीं है बेटा। अरे वो इसका योग बता रहा है। योग बता दे थोड़ा हाथ हाथ। ए सुनू ना, कथी कहै छलै कि दूगो पति के योग है, आ जे दोसर घर वाला रहते ना ओकरा से हमरा बच्चा हेतै, आ ओकर बाल उज्जर उज्जर हेतै। ए तहा के हम त कहली दिल बच्चा के लेल बियाह करे वाला। ए कैसा ये ई त राम भाई। आ, आ, अरे त उठ चोट्टा आवाज उठ एकरा आइ हम आय, आय। पकड़ू हाँ, सुना ना आओ। हाँ, सुना ना आओ। ए साला तू आय, आय, सुना ना आओ। तू तोरा हम कहली रे नाटक लोक के ठेक के तू तू बाबा जी के उठ उठ अरे कत घर आओ बाबा, आओ। ए, घर कत तू साला चोटा ठेक भैया तू ठेक भैया लोग के सुना ना कल ए पकड़ू भैया गोर लगे छियो। ये एकरा हम आई सुना ना, सुनो बाबा। मार के हम। हाँ, दीदी गोर लगे। एकरा हम पकड़ू दीदी के गोर लगी तुझे। ये मारू गमछा पकड़ो ए, छोड़ दो ना यार। ए तोरा हम बाप के बियाह अरे चोट्टा साला तू दीदी। गांव में ठेक के सत्यानाश कर रखा आओ, आओ, गोर लगे छियो, आए। मारू ता अरे गोर लगता है रे। आए। फिर साथ तू हिंदी बोल बोल अरे बोल अरे घर का तो बोल बोल घर तो सच बोल बोल। अरे तू साला मारी छी। हक में छलै, पाई मांगे छलै, नहीं दै छलै त कहै छलै कुट्टी में चल। हाय, से कहा किया है? कथी कहलिए? हाँ देख दिए त कथी तू बोललिए? कुट्टी में चल। ऐसे मत- ऐसे इलाज करबो। नहीं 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 सुन कत साली बोल कत घर बोल घर के तो बोल कत साली सब रामलीला में जोकर के रोल लै छी। हैं? एक बार फिर एक बार फिर एक बार फिर कर भी फिर कर एक बार फिर कर एक बार सूरज को मार देबो मर जाओ सुबह के भरा भूख एक बार फिर कर भी निकल भी नहीं जाए बाबा। ले चल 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 मर के अपने से बात करते हां बोल बोल। अब आई के बात करती हम साथ जिंदगी में महाराज नहीं बनबे। खोल के खोल फिर एक बार आवाज भैया, मगज हम फोड़ देब हम सीधा भैया, दू भैया। फाक दू फाक कर देबो सीधे भैया की जो भाग भैया भैया भाग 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 सार जो भाग भाग सार जो सार नाश करके परेशान करके रख दिए सारे के हम नहीं ना परेशान छी सारा बाल बच्चा नहीं हेतै से परेशान छी ऊपर से ई सार ई साला ढोंगी आबि के सत्यानाश हमर कनिया के कहिए दोसर बियाह कर सार हम चरसा फाड़ि देबो।